नमस्ते प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ केहन छी अहाँ सब? हम आशा करै छी कि अहाँ सब गोटा दोस्त बढ़िआँ हेबै। तऽ दोस्त एक बेर और हमरा आरके आबि गेलहुँ बात जेकि घुमैके लेल नहि एलहुँ दोस्त, हमरा आरके बाधमे पार्टी करैके छै, की बुझलियै, जेकि एकदम आगाँ अहाँ सबके देखायब दोस्त जे एगो जे मतलब जे छै हमरा आरके सबसँ अलग एहन हमरा नहि लगैए पार्टी मतलब बाधमे एक तऽ बाधमे मना रहल छी, की बुझलियै। आओर मतलब ई पार्टी अहाँ सब छोटेमे मनबैत हेबै, की बुझलियै, आओर मजाओ अबै छै पार्टीमे, बुझलियै। अभी अहाँ सबके बतायब नहि दोस्त जे पार्टी की करैवला छी, अहाँ यदि बता देब दोस्त जे अहाँ सबके देखैमे अच्छा नहि लगत, की बुझलियै। चलू हम अहाँ सबके देखेबे करब दोस्त जे हमरा आरके पार्टी मतलब जे छै की करैवला छी, तबे ने मजा आयत। आओर सब आदमी मतलब जे छै तैयार छी। हम राकेश आरके ढूँढै लए मतलब जे आयल रहौ, की बुझलियै, आगाँ आयल रहौ, नगर पता चलल दोस्त जे पीछेमे रहा राकेश यऽ, आब कॉल करने रहा अभी। तऽ खैर कोइ ना दोस्त जे अहाँ सबके मिलबै छी राकेश आरसँ आओर देखबै छी दोस्त, आओर अहाँ सबके बतेबो करै छी जे की हमरा आरके पार्टी करैवला छी, आओर अहूँ सबके देखायब। हम आशो करै छी अहाँ सबके बढ़िओ लागत, की बुझलियै। हमरा आरके एक भऽ गेलौ, ओहिमे सिलिंडर कतहु गेल एगो मतलब एगो लौंडा नहि यऽ तऽ, बुझलियै, नहि तऽ नते आदमी छै, आओर एगो आओर नहि, दूगो लौंडा तीन गो लौंडा तऽ नहि यऽ, नहि तऽ तीन आदमी आओर हेतै तऽ आओर मजा एतै। राकेश के हाथमे देखियौ दोस्त कथी छै, देखै छियै, इएह सबके पार्टी होइवला यऽ। अखन धीरे धीरे पता चलत की सब छै, की बुझलियै। इहोमे कुछ कुछ सामान सब यऽ। ई टमाटर छै, अगर रंग चेंज यऽ, बुझलियै, ई कियाकि अपना इंडिया के छेबे नहि कालती, बुझाइए सरलाहा चाइना के छै, चाइना के छै, हमरो लगैए कियाकि सरलाहा चाइने मे उपजै छै। खैर कोइ ना, नहि टमाटर सड़ल टाइप के बुझाइए, ई देखी दोसर ना अपना इंडिया के। हँ, ई हेबाक चाही एकदम बिहारी, प्योर बिहारी के निशानी, बिहारी के निशानी छै यार। कियाकि बाहर सबमे ई छै ने, ई खायके लेल तरसै छै, हमरा पता यऽ, कियाकि हमरा बहुत आदमी सब छै मतलब फोन के अरे यार भेजा दियौ ने, सेम कहै छी, तरसै छै ई खाय लए। एहिके लेल केओ केओ एहन सब जे मतलब ओकर शौकीन जेकि मतलब बाहरसँ अबै छै खायके लेल, की बुझलियै, एहन सब मस्ती चलि रहल यऽ पार्टीमे। तऽ मस्ती बनै छै ने, सीरियस मस्ती चलै छै, मजाक कोनो नहि जे हे भऽ रहल छै, सीरियस मजाक चलि रहल। हमहूँ करियै कुछ कुछ करियै कुछ करियै कुछ करियै, हमहूँ मन तऽ हमरो करैके। ओके घर पर गेल रहूँ हम, स्टैंड लऽ के आबि गेलहुँ। स्टैंड खोलू जल्दी जल्दी ना, जल्दी खोलला से निकलो रहे, आराम से खोलू, काम तो है ना। पार्टी देखे छियै दोस्त, एक तऽ बीच जंगल में कर रहल छी। आ दोस्त ई कंफर्म के साथ कह रहल छी, अहाँ जिंदगी में नहीं खेनेबै जे चीज आइ बनि रहल। हम पहिले के नहीं तो किछु किछु आदमी सब खेना हेबै भऽ सकै छै, सेम टू सेम बुझै छियै ने, ककरो कॉपी खास करके करके पूजा में बनै छै और कतौ नहि है, ऑल इंडिया में कतौ नहि, शिवा काली का। ओके अरे तो हमरा ई दोस्त बहुत पहिले से प्लान छलै जे एना करे के छै। अरे ओ डालबे नहि मिलल, मिलले मिलले ई तऽ मैगी लए लेना, मैगी की करते चौ चौ छै रे भोसड़ी, गरम मसाला। अरे यार बाला ई लेनाइ जरूरी रहो पूरा बता दो देखते पाते। इसमें केला पता है, खीरा पत्ता मिलाबै के लेल ई प्याज कहै छै बैठल रही ठीक है, हम बैठल एकरा हम पहिले करने रहियै कृष्णा के, ई हम पहिले करने रहियै। कृष्णा के लगा देने छी काम में, की ले प्याज आर कटे में देखै छै की सब यऽ, देखियौ हम देखबै छी। देखियौ ई प्याज रहल जाहिमे मुरैयो छी, मुरैय और काटल नहि यऽ, मिर्ची यऽ, एहिमे ई कथी छै यौ, राकेश गरम मसाला, हाँ ई मिर्ची लाल मिर्ची पाउडर के एहिमे ई की छै पता नहि, अच्छा मैगी मसाला, हाँ आई तऽ सब जानैत हेबै। खेसारी के साग, खेसारी साग जेकि बाहर के आदमी सब क्या तरसैया। ई अपन बिहार के धनिया पत्ता, आ ओहिसँ ऊपर में कुछ दऽ देने मैगी टाइप के कथी पता नहि, चौ चौ एनाहिते कुछ छै नाम। और ई चूड़ा रहल जेकि एहिमे मिलाब, आ ई डालबैत रहल बिरयानी आ कटिंग लगै छै बिकाजी के, बिकाजी के डालू महगा छलै तो आखिर। देखै छियै नीरज पर फोकस करबै तऽ एकदम धिया पुता कनि बढ़िया से मर जाय काट हे देखियौ कनि केना मर। कंप्लेन आबि गेल, देखियौ कृष्णा पर कंप्लेन आबि गेल, मिरचाइ कनि बढ़िया से कटू। देखै छै दोस्त हमरा आरके अभी छिल छाल छिल रहल छै, टमाटर छिला रहल छै, टाइम ज्यादा लगैए यार, जल्दी जल्दी करू ने, काम छै। और कृष्णा तभिए छिल रहल यऽ, कृष्णा लगल यऽ छिलैमे। ताबे राकेश राकेश अथी रील बनबैए। दोस्त हमहूँ जाइ छी आब कनि खा लै छी बुझलियै। तभी हम चिखलहुँ बस, खेलहुँ नहि चिखलहुँ और अहाँ सबके देखबै छी। सहीमे कहै छी टेस्टिंग झकास बनल यऽ यार, एहि सबके अहाँ मत पूछू, झकास बनल छै। अहूँ सब खेबै ने मजा आबि जायत की बुझलियै। झकास देखै छी सब आदमी सधा जायत यार, हमरो जाय पड़तै, हमहूँ खाइ छी। ताहिके बाद मिलै छी, ताहिके बाद टेस्टिंगो बतायब अहाँ सबके, कनि फुर्सतसँ बतायब किएकि बहुत बढ़िआँ झकास बनल छै यौ। मिलै छी अहूँ सब अबू दोस्त, खा लिअ। बीच में जगह पत्ते उठाले ने देखो जा साग का can can झड़ तो साथ में एक एक महीना से घरेलू तो उठा उठा पत्ते। हम गिने जो क्या के क्या मुठी गल को कहियो 41 मुठी तू खाना छी। माँ के पी पर दू मुठी सारो हे भाई रो सर पी गेलो तू हमर रो आधा पर निकाल छियै। जे घाटा में रे घाटा में लगे कि हां के पेट झड़ रहा तो सबको मिल बांट के खाए में मजा आती है, अकेले बाप रे के लाके चल हम तोरा बाप रे में कभी कहे वाला की बात ए हम के हेलो हां